आइ फेर नहि केला हन तू भनसा अरे आइ तू केतबो करबा बप्पा लगतौ तोरा बेलना के मर कहाँ गेलै बाप रे बाप रे ए बाप रे भैया भैया हमरा बचा ला बचा ला भैया रे की भेलै ये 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 हमरा बचा ला ये अरे की भेलै से आय मत पूछू की भेलै अहाँ सब किया झगड़ा झांटी करैत रहै छी एकरा के लिए भनसा बना के रखेला एकरा टुनकी बोया बुते पार नहीं लगले भनसा बना तब तो तू मर्द के नाम पर कलंक छै तोरा से मौगी कहूँ भनसा बनबे तोरो आँय? की कहियो दोस्त नाम ला खाली छी मनसा लेकिन मौगी रोज कराबैया हमरा से भनसा बुझला कि नहि बुझला आँय? से किया रौ आय से किया ओहि दुआरे कि हमर बाप बुआ पोता जे है ततेक ने दहेज लऽ लेलकै हाँ तहिया से ई मौगी हमरा दाय मजूरनी नाहित काज करबैया घर में घर के काम काज करबैया खाना पीना बनबैया यहाँ तक कि जे ओ। सरियो खिंचबैया अपन ओ दहेज के कारण हाँ। आय रो दहेज पर तो आरोप लागल है रो सरकार कहे नहीं दहेज लेना है नहीं देना है तब किया लऽ लेलको दहेज अरे ओहि समय में हमर बाप के जे ई बात नहीं रहे पता बुझली आ लऽ लेलकै दिए वाला चोरा के दऽ देलकै लिए वाला लऽ लेलकै आ ओकर भोगना हम भोगि रहल छी तब जे तऽ- रोज बेलना के मारि खा रहल यानी मौगी से चुप समझाबै छियो समझाबै छियो तोरा कनिया के रुक आ ये भाउजी की कहै छै यौ ये मर्दाबा के जे अहाँ मारै छियै बाहर में निकालि के अहाँ दौड़ा दौड़ा के मारै छियै दोसर मौगी सब सिखते तऽ ओहो अपना अपना मर्दाबा के मारे लगते तऽ की करियै यौ माथा पर चढ़ा लिअ मर्दाबा के आ से नहि कहै छी तऽ? मारे के है तऽ मारू हाँ। लेकिन घर में लऽ जाके मारू ओहार में मारू ताकि कोई मौगी देखै नहि कोई आदमी देखै नहि जते मारे के मारू अहाँके कहाँ कहै छी नहि मारे ए ले तऽ मारू मनसा हमर है हमर मर्जी हम घरे मारू दूरा पर मारू चाहे रोड पर मारू ओना रे चुना ला रे कथी समझेलही तोरा बात से समझ जेतौ कि नहि रे दोस्त हाँ तोरा बहू के इएह समझाबै छलियै किया अहाँ मर्दाबा के मारै छियै आँय सएह समझाबै छलियै तोरो लेकिन चालि खराब बड होकन हमर की चाल खराब है अरे तोहर चालि खराब नहि होकन अरे मारबो करहो तऽ घरमे तू कान न रो आँय जते डिरियाइ कहो अपना घरमे डिरिया आ फेर लोर पोछि के तकर बाद बाहर आ। तू तऽ बाहरे मे डिरियाइत रहै छी बाप बाप ए तऽ बाहर में किया ने डिरिएबै हम आँय ओना मे मर्दाबा सबके बेजती हेतै ने रौ कते की मौगी से मारि खा खा के याद रखी बाहर मे डिरियाइ है कन आँय ओना जे दूरा दरवाजा पर ककरो डिरियबही तऽ की कहतौ ओना मे तऽ सब मर्दाबे सबके बेजती हेतै की कहै छै हमरा तऽ जे एहि दुआरे दोस्त कहै छियौ केतनो मारतो कनिया तऽ घरे भरि रहिया आ घरे में कानि लिहा जते काने के हतो आ लोर पोछि के आ तकर बाद बाहर रहिया हंसते हंसते बुझलही जो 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 टुनकी वाला चल चल अगला तोरा हे हे चल चल मारबै नहि देखियौ लऽ जाओ ओरिया के ओरिया के घर में लऽ जाओ चल रे, चल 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 आई तोरा बतेबो घर पर सारा दुआ टाटी वाला फौजी वाला हैजा वाला टुनकी वाला चल टाटी वाला फौजी वाला हैजा वाला टुनकी वाला सारा दुआ बोमे के पोता मज सारा बर्तन बैस क मज ना सब बर्तन टोक, ले पकड़। सुनबै छी लोक के जनबै छी तू लोक के जनबै छी कन कन क मुंह कच देबो बेलना हम लोक के नहि जनाही जाउ ना हम धो दै छी का बर्तन बर्तन धो के आ हमरा लहसुन तेल लऽ के कनि पैर में हमरा घुरघुरी लागि गेल हन जाय दिए बुझली ठीक है जाउ हम घुरघुरी छोड़ा दे ठीक हो चुपचाप चुपचाप हो जा। फिर बताइए दूंगा सारा धुआं नहीं तो कथी ला मारै छी बेर बेर मेला के मारि बाबा हो बाबा कि लिखला कपार में बाबा हो बाबा कि लिखला कपार में ताना मरैया लोगबा गौआ जबार में ताना मरैया लगबा गौआ जबार में बाबा हो बाबा कि लिखला कपार में बाबा हो बाबा कि लिखला कपार में हम अपन दुख केकरा सुनाबियै आय बाप निर्मोहिया हमरा जे है दहेज लऽ कऽ शादी विवाह कऽ कऽ आइ अपने टींगा बिदोर फुलबरिया चलि गेल आ तहिया से हम दाय मजूरनी नाहित काज कऽ रहली हन। बहू हमरा पर हुकुम चला रहल हन। केकरा कहिए दुख के, दिल के दर्द हम केकरा कहिए? दिल के दर्दिया हमरा सहलो न जाइए, बजल बिना हमरा रहलो न जाइए, बजल बिना हमरा रहलो न जाइए। एहन करै छी, जाइ छी अपना साउसे लग आ साउसेके सब बात कहबै, अपन दुख पीड़ा सबटा बात बतेबै जे एहन दिन है, एहन राति है, अहाँके बेटी हमरा से नहि समझि रहल हन, नौकरबा बना कऽ रखने है, हमरा से रोज कराबैया भनसा, नौले छी हम मनसा, कतनो काटै छी बफारि, रोज खा पड़ैया बेलना के मारि। यौ की झाड़ू अखन तक मारै छै? झाड़ू मारनाइ छोड़ू आ चलू नाश्ता कऽ लिअ गऽ। नाश्ता बनि गेल? हँ, बनि बस गेलै। भऽ गेलै, भऽ गेलै, कनिका रहि गेलै, कनिका रहि गेलै, भऽ गेलै। ये सासू जी, ये सासू जी, मेहमान, ये हमरा बचा लिया, ये माय गे माय। मेहमान, की भेलन? देखियो ये मोटी। ये जे दुख हमारा भेटल है क आ से दुख के करो न भेटल ये निरमोहिया सासू मगे। की भेलन मेहमान जे एते कानि रहल छथिन, हखो बिखो भका एहि रंग रूप में एलखिन हन? की कहै छी? वेशभूषा हुकरि हुकरि कऽ कानि रहली है। की बुझलहुँ भेलन? कि नहि? की भेलन? कोनो घटना आर भऽ गेलै हन? मेहमान, बेटी की भेल? की कहियन माय, अहाँके बेटी हमरा दुख पर दुख दऽ रहल हन। आय से के से नहि बुझै है, हमरा दाय नौरी नाहित काज करबै है। आय हिनका- नौले छी हम मनसा आ रोज कराबै है अहाँके बेटी हमरा से भनसा। हिनका कहै के मतलब की बाजि रहल छथिन? लोग हंसैया ताना मरैया, केकरा दुखवा कहब? लोग हंसैया ताना मरैया, केकरा दुखवा कहब? ए माय। हाँ मेहमान। जहर खा के मर जाम नहीं तो ससुर में रहम, जहर खा के मर जाम नहीं तो ससुर में रहम। मेहमान, ई की बाजि रहल छियै? आँय, किया अहाँ जहर खा कऽ मरबै आ किया अहाँ जे छै ससुरारि में रहबै? ससुरारि तऽ चारिे दिन के लेल होइ छै मेहमान के ने, आ सब दिन के लेल तऽ अहाँके अपने गाँव यऽ। नहीं। जेनाकि हमरा नैहरा बुझाइया काटे दौड़ैया, ताहि दुआरे विचार केलहुँ हन मन में कि ससुरे में रहब आ सास ससुर के सेवा सत्कार करबै आ वहीं पर जे खेबै पीबै रहबै। नहीं, नहीं, मेहमान। लेकिन बहू लग हम नहीं रहब। ई की बाजि रहल छथिन? एक बेर तऽ कहलियनि जे चारिे दिन के लेल ई ससुरारि छनि आ सब दिन के लेल नैहरे रहतनि, आ जेना बेटी के चारिे दिन के मेहमान नैहरा होइ छै आ सब दिन के लेल ससुराइरे होइ छै, तऽ एना तऽ ई की अहाँके बुझाइया हमरा- हम रोज बेलना के मारि खाउ? हूँ? ई की बाजि रहल छथिन? कतनो कटै छी बफर तैयो मारैया बेलना के मारि हमरा मौगी। आँय, तऽ हमर बेटी तऽ हिनके लगन छनि, आइ ससुरारि में छै, तऽ इएह ने समझा बुझा देथिन रहे, नहि मारतनि रहे हिनका। आँय? ई सब अहाँके कारण से भेल। हम कहै छली अहाँके कि बेटी के एते माथा पर नहीं चढ़ैयौ, मगर अहाँ हमर बात मानबे नहीं करै छलियै। आइ देखियौ, चुप आइ हो घरे गए। वाला के बेलना से मारे है। मेहमान हमर छथिन। वैल्यू नहीं करै छल। चुप्पो ने, मेहमान छै, की कहत? चुप मेहमान। हाँ। एते नहि कानथिन। अगर एहन बात छै तऽ हम दुनू प्राणी जाइ छियै, चलथिन, हम समझा बुझा देबै बेटी के जे ई किया एना जे छै से ई कोन वैल्यू कुत्ता नहि करत करि रहल छै। अहाँके। चलथिन, नहि कानथिन मेहमान। जाकऽ दुनू आदमी समझा देथिन। चलथिन, चलथिन मेहमान, चलथिन। नहीं तो वही घर में हम नहीं रह सकै छी। नहीं नहीं नहीं, ओहि घर में नहीं रहथिन तऽ ससुरारि में आबि कऽ रहथिन, लोक की कहतै? हंसबे दुसबे नहि करतनि। बाबू हमर निर्मोहिया बियाह शादी करा के कपार में बथा देलक ओहन मौगी। चलथिन, चलथिन। हमरा धोकरा सर के मारि खा सब कहते जे देखियो आ फल्लामा के जमे अपना गांव छोड़ के या ससुरारि में रहन बसे ला, लोक नीक कहते? चलथिन, हम बेटी के समझा बुझा दै छी। आये भौजी। हाँ ये बौआ, कहू ना। एगो बात कहू? की? आये, अहाँके तऽ चबासी दै के चाही। आय आइये ओहन मर्दा पर अहाँ केना टिक गेलियै ये? की कहै छी बौआ, ओहन मर्दाबा के दिया कहै छी, ओकरा तऽ कहै छी खाना तरकारी किछु नहि बनबैया, बुझलहुँ बाप ने? रे घर के एगो टहल टिकोरा करैया। भौजी, एगो बात कहू? कथी? चलू ने माघी मेला गेल। दाइ। हम आइ के गोर लागै छियौ। दाय, तू हमरा की गोर लगबी? हम कहिए गोर हमर लागै। बेटी हाँ, खुश रह। संस्कारी छै, लेकिन ई तू कोन जे छै से गति कैली? हम देखी तऽ मेहमान के आँय। मेहमान के किया मारे छै? ये देखी देखी गई। टाटी वाला, फौती वाला, हैजा वाला, टुनकी वाला, बम खा के पोता, किया गेली रे तू? किया गेला हमर नैरा रे? गे चुप ने गे। दाय, लोग की कहते? देखी तऽ जे फला माँ के बेटी जे छै से तऽ नाव बजबै छै ससुरारि में। ई बिना पूछल गेलौ किया? सरदुआ बंघे के पोता, गेलौ किया तोरा सब नम गे? गई गई गई, गाली एहन कदरा जाइ छी गे, लोग सुनते तऽ की कहते गाली गे? नहि दिया, आरती उतारिए, आरती। जे लोग नीक कहतौ। आइ जे छै से घर वाला भगवान समान होइ छै। सहिए तू आरती उतारबी, लेकिन की बेलना मारि से मारलिहन जे मेहमान कहि रहल छै जे बेलना लऽ लऽ खार लखन हमरा मारलखन माय? तो ठीक है, तऽ कहै हो बेलना लऽ के तऽ मारबे के लिए, कैला नहि मारबे एकरा माय? हम कहलियै हे, घर जखन के सब- मारे बैठले तऽ की भऽ गेलै? गे मे, गे मे, ई सब कहै के चाही ककरो? हे, अहाँ के छी यौ? एना के किया छी बाजै छी? एहन बात कहै वला के छी? हाँ, हमर बेटी के बसल घर उजाड़ि रहले ने। हाँ। हे, हम किया उजाड़ा? की गे, के बोल छियौ गे? ई मनसा के छियै? गे, ई हमर देवर लागे, घर के बगल के छै। तऽ उ देखी घर तऽ के केना बगल तऽ देखी। अपना घर में रहते कि हियां पर की हमरा करे है? ढोरबा बढ़िया तरह से चिन्है है। की ढोरबा? सरबा, तू ही हमरा बहू के चढ़ा बढ़ा क हमरा गारि बात सुनाबै छै क। हे, ऐसे काम करै छी यौ? हाँ? समझाबै। हम क्या करबै? हे दाय। की गे, बोल ने। एना कह ने। नहि लोक करै छै। बैठ बैठ बाबू, बैठ, कहै छौ, समझाबै छी। की कहै छै? लोक घरवाला के समय पर खाय ला पानि दै छै, एना नहि धुतकारै छै, एना एकार बोली नहि बोलै छै। आँय, सब तऽ हँसबे दुसबे करतौ ने। जतेक नीकसँ जे छै से रहबी तते जे नैहरोके आदमी चाबसी दै छै आ ससुराइरोके आदमी नीक कहै छै। के कथी ले नीक से हम रहिए? कोनो नीक से हम नहि छियै। एकरा घर से हम भागल जाइ छियै। एकरे ना इतना ही रास ससुरा घरे में न रहै छियै। एना किया मारे छी बेलना लऽ के गे? गे, तू अपना माय से लक्षण ठीक, तोर माय कहियो हमरा बेलना लऽ के मारल? दाय, तू कहीं एतऽ छी बड्ड नीक, लेकिन एकटा लक्षण के बदलि दो। कहै छै कि जे आइ जे छै पतिये देवता होइ छै, तऽ भगवान के जेनाही लोक मानै छै तेनाही जे छै से घरवाला के मानै छै के लोक। तऽ एकरा घर में हम कोनो फ्री के आयल छियै? तू हमरा बता तऽ। कम मानै है आ ई छड़ा के ज्यादा मानै है। ई गांव घर के देवर लगते ए। की कहली? तोरा कहै के मतलब की बाजै छली? हम ई कहि रहल छलियौ तोरा कि हम कोनो एकरा घर फ्री के हम आयल छियै? अपना मन से आयल छियै। बियाह कऽ के हमरा ई आनने छै, एते जे दहेज लेलकै, सब किछु लेलकै, आ तब ई कहतै कि तू काज कर, तू ई कर। हम किया करू गे? चुप, कथी के करिए एकरा घर? जे बुझऽ नहि बता आबै छै छौ। आगे आँय? जे घर वाला घर वाली के नहि कहते काज करे तऽ पड़ोसी के कहते गे। तऽ दहेज कथी के लेलकै हो? चुप ने तू। दहेज हम लेलिए कि हमर बाबू लेलकै? उ दहेज के पैसा के नाम एक मुठ्ठा बीड़ी पिलिए न खैनी खेलिए। मेहमान, हम समझाबै छियै, चुप रहती। दाय, दहेज के जे से तू भूलि जो। सब बेटी के बियाह होइ छै तऽ दहेज दै छै, तऽ एना के तू गुलाम बना के रखबी? तब की? बुझऽ नहि तब आबै छौ। की, हम मंगनी के आयल छै जे रहियै टाटी वाला, फौती वाला, हैजा वाला, टुनकी वाला, बंग हे के पोता। भगवान। केहन के तोहर लक्षण भऽ गेलौ गे जे देखियौ, पहिल बहुत निकल आय सिखले हन। चुप चुप, मेहमान नहि कान। हमरा दादा के दिल पर ठेस पहुंचैत होत। दाय, तू एना दादा के दिल पर, तोर पर दादा के दिल पर पहुंच। हमरा गाड़ी पढ़ सकै छी, लेकिन हमरा दादा के गाड़ी नहि अगर तू पढ़िए। एहन एना एहन चालि रखबही तऽ आइन गराइन से जे छै से हम बुझी तऽ जहर खा के मरि जायब हम। एहन बेटी से हम बिना बेटिए रहबै कम तब से तऽ कम तू नीक माय बाप रहबही। के तऽ इज्जत रख। हाँ? किया नहि तू बेटी मानै छी? सबके बेटी देखी कते नीक से बसै छै। तऽ कोन है तऽ घर घर ले परिवार के अपना समझै छै, देवता के समान सबके रखै छै, सबके आदर सम्मान दै छै, कदर करै छै। तू केहन कुलक्षणी भऽ गेलही? जे हम सबके तऽ आदर सम्मान करबे करै छी कि नहि करै छी? तऽ घर वाला के मारे से होय आदर सम्मान? ई जे बंघे के पोता लिहो, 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 एकरा लिहो, जे हम कहबो लिहो, घर के लिहो। काज करे ला, तऽ ई सरधुआ तऽ काज नहि कयल पार लागे है टुनकी वाला नहि तऽ। तोरा दिमाग नहि छौ? भरि दिन काज करै छी हम, ई गोबर छथिन। करसी सहित करै छी। मर्द पुरुष के भेलै जे बाहर के काम करतै आ घर वाली के काम भेलै जे घर के काम करतै, आ तू मर्द जे छै से घर के काम करतै, तोरा नीक लगै छौ? तऽ की नीक किया नहि लगतै? हम मंगनी में नहि ने आयल छियै? मंगनी में हमरा फिर कहया जिद भेला मंगनी हमरा में आयल छी, सिहन्ता मंगनी में आयल छी। लगले है जे कहियो कहते पति देव, सिहन्ता लागल रहि गेल। मेहमान कहतनि न बुझ छै हमर बेटी, तें नहि बुझै छलै। एखन हम समझा दै छियै, जहिना जे छै से कहतनि हिनकर पति। दाइ, नहि तू बात मानबही। कह तऽ हम मरि जाइ छी दुनिया से हम चलि जाइ छी कह तू माय। चाहै छी नहीं हम नहीं तू चाह नहीं मानबी तऽ हम नहीं रहबै नहीं। हैन ग्रहण से तऽ हमरा जे सबके करब मरही से पड़त करब। गे मरही पड़त हैन ग्रहण से नहीं बाबू तू सब जे कहब हम से करबे जे कहबा से करबै तऽ पैर छू कऽ जे छै से माफी मांग ठीक। तू पाहुन के आइ दिन से जे छै से तू एक चूरू पानी तक नहि मांगिए सबटा कदर तू करी गोर लागे छै माफ कऽ दियौ पाहुन खुशी रहू माफ कऽ दिअ हमरा आइ दिन से हम एना गलती नहीं करब बुझलियै माफ कऽ देलहुँ समझलहुँ लेकिन देरी से समझलहुँ ना आय ठीक पति के पति नहीं तऽ मानदान करबाक चाही मेहमान आँय। आब रहू दुनू गोटा आब जे छै से एना नहि करबै आइ दिनसँ दाइ हमरा कोनो जे छै से नहि अइहे ठीक हौ अशुभ माँ। समाचार लऽ कऽ ठीक हो माय जो गोर लागे जा। छी बाबू गोर आ रौ हाँ, तोरी खुश रह, के आनंद रह। ई की देख रहल छियै हम जे फिराक में छलू ओ तऽ भेबे नहि कयल कुछो आँय हम चाहलू कि एकरा दुनू प्राणीके झगड़ा हुए आ हमरा से तालमेल राखे ओ तऽ देखै छियै दोसरे बात तालमेल केना होतौ आय रे जकरा ऊपर भगवान सहाय रहे है ने तऽ दुनिया के लोग कुछो कहते तऽ ओ बात खत्म नहीं भऽ सकै है बुझला कि नहीं बुझला ए जी सुनते हैं हाँ कहो ना चलिए ना चाय बनाते देंगे चाय पीने के लिए चलिए ना। चलो। चलिए